दा। हाँ बाबू। बर्तन माजै छ? हाँ, बर्तन राखल छलै तऽ कहलियै माजि लै छियै। दाय। हाँ, कह ने। एगो बात तोरा कहियौ? की? बुरा नहि ने लगतौ? नहि बाबू, हमरा कतला बुरा लगतै, कह ने। देखी बेटी, हम नीके बात कहबो, कुछ भी कहबो तऽ हम नीके बात कहबो, कियाकि तोहर बाप छियौ आ हम तोरा लिए नीके सोचैत रहै छी हर हमेशा। हाँ बाबू, कह ने। कतौ भी जाइ छी तऽ तोरे चर्चा करैत रहै छी एनी टाइम। दाय। हाँ, कह ने। कहलियौ से देखी, तोहर विवाह दान केलू हन आँय। हाँ। हम एहि दुआरे केलू कि तू ससुरारिमे बसबे, बढ़िआँ से रहबे, खुशी से रहबे अपना ससुरारिमे, ताहि दुआरे हम तोरा शादी विवाह केलू। आ तू कते दिन तू अपना बापके देहरी पर रहबे आ बापके देहरी कते दिन निभबे? बाबू, तोरा कहै के मतलब की है से बताबऽ तऽ आँय। देखी बेटी। हाँ। जखनते लोक बेटीके विवाह कऽ दे है कन तऽ कहै नहि है कहावतमे, नहिरा से बेटीके डोली उठे है कन आ ससुरा से अर्थी उठे है। तऽ जनाइते लोक बेटीके विवाह करे है तऽ अपना ससुरारिमे लोक बसे है कन, बढ़िआँ से रहै है कन, आ जते बढ़िआँ से रहतै ओते बापोके अपन सीना चौड़ा होइत रहै कन, दाइ, गौरव होइत रहै से ठीके हमर ने बेटी बाबू बढ़िआँ कहि रह रहल छथिन, कोनो गलत नहि ने करै छथिन। किया तऽ हम रहै छियै घरमे तऽ देखै छियै जे आबै छै काकी सब ओ कहै छै, आ बाबू तऽ बाहर भीतर जाइ छथिन तऽ के ने ठोली मारैत हेतै? आँय माय, तू नहि बुझै छी कि तोहर जमाय केहन छौ। एहन आदमी हम के रहते? हर रोज तऽ पी खा के आबे, एते मारे पीटे, हमरा शौक नहि है हुनका नाम रहै के। से तऽ छै दाइ, लेकिन एक दिन दुख होइ छै तऽ एक दिन सुख होइ छै। तोरा माय में हमरा में नहीं झगड़ा झांटी होया। समझियो। हाँ हाँ, समझ। प्रणाम। आ, नमस्कार नमस्कार। ठीक छी? हाँ हाँ, ठीक छी। लाउ। बस केना केना कऽ के एली, मत पूछू। जाउ, एना करू, चाय पानी के व्यवस्था करू, समझ आयल छथिन। अच्छा। जाउ, ठीक जाउ। छै, लऽ कऽ नहीं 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 नहीं, चाय पानी रहने दियो। समझ नहीं नहीं, ई सबके जरूरत नहीं है। देखू, जैला हम एली हन ओइला साफ साफ बात भऽ जाय तऽ नीक होतै, बुझलियै? अरे बाजू ने, बाजू ने, बाजू ने, हाँ बाजू। आयो। कोन बात? समझ, अरे केकरा ने गाँव में श्याम भाव में झगड़ा होइ है? आ? कि एना छोड़ के भाग जेतै एक एक साल, दू दू साल, हाँ, छः छः महीना। की बाजि रहल छथिन देखियौ, समधी? देखियौ समझ। आँय, फरिया के तऽ बोलथिन। हम जे बाजि रहली सही बाजि रहली हन। अरे अहों दुनू गोरा में कभी झगड़ा होइत होत तऽ अहाँ दुनू गोरा अहाँ भागि जाइ छी नहिरा छोड़ि कऽ। यो समझ, झगड़ा के एगो तुक होय है कान किया नाना बेर बेर मारि पीट के भगा दियौ। हाँ। हाय की अरे- बुझै छी अहाँ? अहाँ जे बात एलू उ बात कहू खोल के हमरा। कथी हिनका ने कमी केलियन हन? आइ दान दहेज देबे केलियन, सामान सब मिलबे केलियन, तब हमरा बेटी के हिनकर बेटा हरदम जते मारतै। गछने नहि छै। समधिनी, दान दहेज वाली बात नहीं है, बात है घर बसे के, कि केना हमर बेटा के अहाँ के बेटी के घर बसतै, ताहि लए हम मैटर पे एली हन जे एना जे बार बार अहाँ के बेटी झगड़ा करे है जब तक आ हिनकर मुंह उठा के चलि अबै है। जब तक हिनकर बेटा दारू पीतन तब तक हम नहीं जेबन तऽ नहीं जेबन। गलती है अहो बेटी के गलती है। आ जब देखियो अगर एगो गरमाए है तो एगो के ठंडा रहबाक चाही। तऽ बोलथिन है ने ना? खोलि कऽ। अब दुनू गरम भऽ गेलै तऽ मैटर तऽ खराब होबे ने करतै। ऐ, देखू, कनियो पीने के उठे हमरा बेटा। समझ, हाथ जोड़े छी अहाँके, अहाँ चलि जाउ सुहरदे मन से, अखन- नहीं तऽ कुछ से कुछ हम हाथ कहा जोड़ि जायत रहल मोन हमर घर वाला पैर पकड़ि रहल छनि, नहीं मानै छियै तऽ बहुत अहाँके खराब बात भऽ बहुत जायत। बड़का बात भऽ जायत। बेइज्जत करऽ लगन तब समझिनी, अपने देखू जेबै। बात आगे नहीं बढ़ाओ। समझ, अहों के कहै छी बात आगे नहीं बढ़ाओ। हाँ, तऽ नहीं बढ़ाओ, खुशी तऽ खुशी लिअ, लिअ। बिदागरी कऽ लिअ दियौ। समधी, लिअ लिअ लिअ, साइकिल लिअ, जाउ। छोड़ देना अपन लऽ जेतै। छोड़ू ओकरा। दियौ साइकिल, लऽ कऽ जैतै, लऽ कऽ जा। झूठे के ई बकवास करे ला एलखिन हन एतऽ। लिअ, जाथिन। समझ। जात हम नहीं देखियौ जेबै। अहाँ अहाँ सब जाउ। नहीं मानबै। नहीं जाथिन। समझ की चाहै छियै? हम चाहै छियै अहाँ के अपना बेटी के घर नहीं बसै। बस हमरा जमा के भेज देथिन, ओहि के बाद हम फैसला कऽ के देखियौ, बिदागरी जकर करबै। परिवार है कन ओकरा भेजब छी। श्यामो एके जगह रहतै, हैं? जाथिन ने। अहो खराब हो जाए बीच में, हमहूँ खराब हो जाए, समधिनियो खराब हो जेतै। जाओ जाओ। और बात आगे नहीं बढ़ाओ। अच्छा, ओते जाओ, जाओ, कहानी जाओ। छै, जाथिन जाथिन। जाओ, हमर माथा नहीं गरम करू अखन। नहीं मानबै अहाँ दुनू। जाथिन ने, हम नहीं मानबै, जाथिन। जाओ। तो ठीक है, राखू जितना दिन अपना बेटी के रखे के हम है। रखनी हाँ, बुझलियै हाँ। ना? हाँ, राखू। हाँ, हम रखबै। राखू, राखू। जाओ, जाओ। राखू जिंदगी भर जाओ, बेटी के देख राखू। लेबै हम यौ। हाँ हाँ, हम अपना बेटा के देख लेबै, राखू। देख लेबै, जाओ। जाओ जाओ। ओहि ला कोर्ट कचहरी किया लड़े पड़े, लड़ि लेबै, जाओ अहाँ। यौ, कोर्ट कचहरी तऽ लड़बै। आ कोन शायद अगर बेटी के छोड़ि देतै तब फेर की करबै आँय ए तू बता भऽ गेलै बता भऽ गेला गे आँय आब उ जमाना नहि रहलै बुझलही से बियाह कऽ लियौ 6 महीना साल भरि रखियौ आ भगा दियौ आ छोड़ि दियौ आँय आब तऽ उ जमाना चलि एलै हन एको मिनट हाँ। एको मिनट अगर देरी केलकै लऽ जायमे हाँ तऽ देखा दै छी ओकरा हम धूर धूर के नहि बेचबा देलियै तब हमरा कहिया कोर्ट कचहरी हम लड़बै गेली लड़बै देखैत रही चल दारू पी कायलियो मोगिया आई खचाइर देबौगे आई खचाइर देबौगे या? ज्यादा बजतौ तोहर बाबू पीठी ससारि देबौगे ज्यादा बजतौ तोहर बाबू पीठी ससारि देबौगे ओए नमहान ए की बात है की ए, बात है हद में ने आओ हद से बाहर नहीं जाओ बेसी ई कोन अहाँ के शिक्षा? तऽ बाप के बजे के तऽ कोन मुँहे भेष नहि पर भेल देलखिन हन? अहाँ पीठी ससा ए यहाँ के बेइज्जती कऽ के हम रख देब बुझलौ कि नहीं हमरा ए, बाबू के यहाँ गाड़ी कथी पर कथी बेइज्जती करबै गाड़ी? कथी बेइज्जती करबै यहाँ देखै छियै फेर देशी पियै। अथी भऽ गेल, यार। नहि, की नहि बुझाइया रहै अहाँके? छियै एकरा नाम हम। की इहे नहि बुझाइया? रहै छियै। ए बेसी लबर लबर नहि बाजू बुझलियै मेहमान ई अहाँ के गाँव नहीं है से कुछ से कुछ बाजि जमीन देबै। के हाँ, कोई शिक्षा बुझलियै भेलै हन? ई हम ज्यादा लब लब नहीं बाजू वहाँ खधा कोई का गारि देबैयो ज्यादा लब लब नहीं यहाँ बाजू खधा कोई का गारि देबैयो छोड़थिन ना, ई कोन शिक्षा गाड़ी भेलै? पर लो हमरा बाबू के चरसा फाड़ देबैयो बाबू। गाड़ी पर लो हमरा बाबू के नमहर। चरसा फाड़ लाज देबैयो लाज हाँ? नमहर की बुझाइया? हाथ से की बेसी बुझाइया? भऽ गेल आब आब नहि बर्दाश्त करब हमरा बाबू के गाड़ी पर ना हाँ कथी के साथी हाय अहाँके बाप एतै विदा करे यौ अहाँके बाप एतै देखो ज्यादा एरही टेढ़ी बतियाउ नहीं आइयो हमर बाबू रास्ती से अलै बिदागरी कोइला तऽ किया ने बिदागरी करिया मेहमान हमरा बेटी के जिंदगी भर ई रखथिन कि हिनकर बाप रखतन हिनकर बाप एलन बिदागरी करेला देह में घून लागल है ना ताहि दुआरे अपने नहीं आबि भेला बाप के ये तोरा भेजलकै। तऽ जुआनी में घून लगतौ तऽ। ए! जुआनी गरई मुंह सम्हार मुंह सम्हार के बात किया कर मुंह सम्हार के बात अपने तरह के बड़का गोर छथिन तेनाहिते बजै छथिन हमरा छोड़ के दू चटकन मारली तऽ छनमना के भागल बाधे नहि तऽ बाधे नहि आयब ई तऽ दारू केकरा लऽ कऽ से नहि अपने मारै है? बाबा के पियै सुनथिन छियै अखनो दारू तऽ तो देख रहल छै हमर बेटी ठीके ने कहलकै देखियौ तऽ अखनो दारू के बोतल केकरा से नहीं मारे है रे एहन एहन मर्दबा मार मारे है मौगी सबके कि पीठी के धो के जे फाड़ दै है उएह हम सीखै छी। दू चटकन मारलिए हाँ, मात्र उहे सीख के एलै भुगता हन। के उएह उएह सीखै छी अच्छा। लाजो नहि होइए कन केहन है लेकिन लाजो हमरा बेटी रहै लाजो नहि होइए नहि हमर बेटी रहन जे हिनका छोड़ देलखन नहीं तऽ हमरा बेटी के जगह में अगर दोसर रहते ना तब हिनका सब प्राणी के ठीक कऽ देते कथी देखा देबै कथी देखा देबै ए, कथी बेसी बम कोना हमरा न 21,000 रुपया में चाहे छै नमहान के खरीद लेबै हाँ खरीद ये फफौरा ढीला कऽ दे फफौरा ए जते गछ ने चलू ओते तक देबे 21,000 देबे केलू देबे केलू जते आब की लेबै यौ अहाँके हाथी जते घोड़ा गछ लेबै ने रहै हाथी से अहाँके भेटत 24 इंची के कलर टीवी मंगलियै अहाँ देलियै तऽ कथी के कहने छलियै पहिले बियाह से पहिले कहने छलियै हम कहली भित्ति में हम साटब उ टीवी कहबो करते तऽ केना देते 24 इंची के टीवी के लेके औका दियो आ एहने वेशभूषा में आ इएह गति पर अहाँके ई ओतऽ जाके साउस बाल रहै छै आ हमरा हमरा के कोनो अथी नहि तऽ वैल्यू नहि अहाँ हमर आँय? बाप के बड वैल्यू दै छियै लऽ के उठा के पटक देलियै तऽ बड वैल्यू चुप देलियै रह चुप रहू तऽ अहाँ। जे मन से भऽ जेतौ घर में कऽ दियौ। घर में जाग लगा देतौ हम लगा ए, दियौ बेसी अथी लबर लबर नहि बाजू ने बहुते भऽ गेल आब बर्दाश्त कऽ कथी? बर्दाश्त कऽ लेलू आब बहुते। कथी कहलबै यहाँ ए देखा दै छी अखन कथी? बान्हि के मारब बान्हि के हमरा? हँ यौ ए तेरह दिया तेल जरि जायत लेकिन हम जे अथी करवला नहीं छी तऽ हाँ, हाँ। अरे बुझि न मान ने बुझियो तेरा डिबिया तेल जरे हियाँ कहै पर नहीं एके डिबिया तेल में अहाँके के है नहीं पानि कऽ। ककर दुनू जान पहचान है थाना वाला ए, हमरा ओकरा में तऽ दलिए की थाना वाला नहीं हिनकर बहिनोय है ना ताहि दुआरे जान पहचान दाइ तू चुप पहचान है ना फोन नंबर रखने छियै तू हमरा। चुप रह। कथी बहिनोय है चौकीदार के बहिन के दूल्हा है से है ना दाइ ताहि तू चुप दुआरे। रह ने सुनू छोड़बै ने गै गौआ सुनू से ने, बजा के हम मरवा दै सुनू छियै ने ने यौ की कहै छै अहाँ जे गौआ समाजके कहै छियै आ मेहमान कहिया थाना पर आखिर तऽ जमाए छियै ने समझा बुझा कऽ कहियौ ने आँय देखै ने छी बम कहै कन पी के तऽ सब बम कहै कन सब दिन बेटी के एते रखबै आँय ओते खर्चा कऽ कऽ बियाह के लिए ओते औकाइत यऽ अगर छोड़ि आस्ती कऽ से चलि बातो करते तब ना हँ तऽ केना अहाँ एते आस्ती से से तऽ बात करे नहीं है ताऊ में आबै दिअ अहाँ तऽ ससुर छियै ने कनी ताऊ लऽ में बात करू नहीं तो में रहबै तऽ ई तऽ पैज ला सबके ससुराल देखलहुँ लेकिन हमरा सन के ई घटिया ससुराल ककरो नहि। देखू ने मान, बहुते भऽ गेल। आब जे बात एलू उ बात करू। कथी अहाँ से की बात करब? बात करे लायक नहीं छी। आय हमरा भोला भाला बाबू के यहाँ जे गाड़ी पर फेर देखी लोग कुर्सी कहै छौ नहीं देला, कुर्सी कहै छौ नहीं देला। ए त राखू ना, राखू ना। के मांगैया, के मांगैया कुर्सी? कुर्सी के भूखल ए। नहीं छियै, बसिया भात के भूखल नहीं छियै। ए बुझलियै कि नहि? अहाँके तऽ उहो नहीं मिला। हम छियै बात के भूखल, बात के। बाजू। ताहि दुआरे बात वाला चाल बाजू अहाँ कोन केला बात नहि। बाजू। की कहै ला चाहै छी? आय बात क्लियर करू। अरे बेटी बात की के की यहाँ करै? पर रखबै कि ओ विदा कऽ के रखबै? छोड़ दिना के नहीं ए। नहीं नी। की बुझै छी अहाँ? ओनाहिते लऽ देबै फेर बिदागरी कऽ के फेर मारि पीट के भगा देबै। हाँ। आँय, सएह सोचै किया नहि छियै। मारबै? चाहे जे छुछुन नहि रहतै तऽ ओहिना मारि खेतै। मेहमान हमरा बेटी के चाल बड़ नीक छी। चुप नहि अहाँ रहू। तऽ बड़ नीक, अहाँ तऽ बड़ नीक चाय। पानि पी लिअ, सब गोसा पिता शांत करू आ रास्ता सब हे देखियौ। देखलही, कहलियो नहीं देलक तऽ पानि। जा देखू ने मान, की करना वाला है? खाली इहे काज एके कर। भार पर हम बेटी के बिदागरी कऽ सकै छी। जहिया अहाँ ई नशा वाला दारू सब छोड़ि देबै तहिया हम बिदागरी कऽ देब। ए अपना कमाता है अपना पीता है, किसी के बाप के नहीं पीता है मैं दारू। हे तऽ हम कहाँ कहै छी हम ई कमाता कुर्की छी। दारू है, बुझा कि नहीं बुझा? अरे कोनो दारू रहे 150 रुपया मिल जाता है। अरे अंग्रेजी पिएगा तो 400 रुपया देना उठू पड़ेगा। मेहमान, एहि पर बैठू। ये कैला मच्छर ला दै छी बैसै ला जे एकरा। चुप ने, आखिर तऽ जमे छियै ने गे। तऽ एने जमे छौ। नेमान कहै छी जे हमरा याद आर कऽ रहल हन, लेकिन ससुर हमरा जे है कुर्सी अखनी फेर देखी, फेर देखी बाजै है कल। आस्ती से बात कलू के ने कलू, चुप ने। बेसी ताऊ में नहीं आओ। जमिया बात तऽ बढ़ावा आखिर- ना। जमिया तऽ आखिर सिर के ताज होइ छै ने, कनि अहाँ लौत भऽ कऽ चुपू बात अहाँ, करू ने। अहाँ चुपू। मन चस्का देलियै हिनका। देखू ने मान, आस्ती से बात करू, आस्ती से अहूँ से हम बात हाँ हाँ करब। बाजू। कहलहुँ हमरा बेटी के भरि साल एते छोड़बै? हम छोड़ने छियै? ई तऽ शौक से रहै एतऽ पर। उ हमरा बुझाइया एतऽ पर कोनो मर्दबा छा से टर्म चल रहलै हन। फेर देखियौ, फेर देखियौ। ताहि दुआरे से पर मोन नहि उलट जाइ है। सुलट बात नहि बाजू मेहमान अहाँ। की बाजि रहल छथिन? ई ई बजै छथिन, नीक लागै छनि हिनका? भने बजै छियै भने। ओकर बाप बैठल है यौ। दिन जे से छोड़ के जे मौगी रहतै लहिरा में, ओकरा की कहल जेतै? हमरा बेटी के शौक नहीं है। अच्छा ई बात कहथिन हमरा बेटी के मेहमान। शौक नहीं है हिनके नहीं से हम रहै के। पूछै छियनि जे 6 महीना में एको बेर घुरि कऽ एलखिन, एको एको बेर फोन। फोन आर केलखिन? फोन आब एको इएह बेर नहि कहथिन जे केलखिन। एते खर्चा कऽ कऽ हम बियाह केलियै, बेटी खातिर 5 कट्ठा जोता खेत रहे सेहो हम बियाह में बेच देलियै, आ से हमरा बेटी के ही नैहरा में छोड़ने छथिन, ई उचित भेलै? हाँ तब एतेक गारि ये फजिया दै छथिन। दुश्मनिया के नहीं भेलै जे सैं के फोन कऽ लै छै कनी हम। तऽ कैला आँय? फोन करती? अहाँ करै छै अहाँके पता है? आँय फोन ओ करै तऽ छै। हम एहि दुआरे एलहुँ कि दुनू छौड़ी कोन है घर पर, ताहि दुआरे धिया पुता के चलते हम एलहुँ हन। देखू ने हम माँ। सकै छलियै हम हम। नहीं ने जायब, आब नहीं जायब जब तक ई दारू नहीं एते छोड़ब हम तब तक नहीं बेइज्जती जायब। सुनै छी गाँव में, एते उलहन उपरा सुनै छी से हम ई जानै छी। जाके हम बेटी अहाँ के की हिनका जाने घरे गेलियै? बियाह कऽ लेने छियै तें के लेल हम बर्दाश्त करै छियै, नहि तऽ एते बेइज्जती अगर दोसर देते रहे तऽ ओकरा हम छोड़ि देतियै रहे। आइ ओकरा तऽ से रे से कऽ देतियै रहे, सतौना पुरखा के हम अइयो। रहे कऽ राखि देतियै रहे। लोक के बेटी आवे 1 महीना 2 महीना 3 महीना रहे, अच्छा 6 महीना साल साल भरि रहतै, तकरा पर की कहतै लोक गाँव समाज के? आँय आ बेटी वाला के की बीततै? ओकरा तऽ उलहने देतै ने यौ, कहतै छोड़ि देलकै एकरा ससुराल जब मारि पीट के भगा देलकै, कोनो कुकरम करै छलै त्या बाबू सएह के सोचतै केकरा ना। नहीं मारै है, के केकरा नहीं मारै है? आँय गलती करते तऽ नहीं मारबै हम। मेहमान आ दू मारै छै। थप्पड़ मारलियै मात्र जुगता कऽ। होइ देखियौ, छै। अच्छा, हम हमरा ई के नहि भाई चाहै छी सएह गाँवमे मारियो सबके पीटियो ना। झगड़ा होइ छै मेहमान, लेकिन सबके रास्ता छै, कायदा छै। अब हर जगह एना करथिन तऽ नहि भेलै। खाली सब बात छोड़ू, बिदागरी के तैयारी कराउ। देखू ने मान, ठीक अरे छै। मारबे पीटबे करै छियै तऽ मारियो पीटियो, अरे नीक बेजाय अहें सिखेबै, नीक बेजाय अहें बतेबै। तऽ समझेबै ने बेटी के यहाँ? सब हम बतेने छियै, सब बतेने चल छियै। दाइ चल, तैयारी मेहमान। करू। नहि पहिले कही दारू नहीं पीतो आइ के बाद तभिए जेबो। लेकिन ये अहाँ दारू शराब छोड़ि दियौ ने मान, छोड़ि दियौ। हाँ। अरे ऐसे घर उजरै है कान, बुझि गेलियै? बुझै छियै हम बाबूजी, बुझै छियै बात, लेकिन टेंशन में पिए पड़े है हमरा, टेंशन में। ई कोनो नीक केदा भेलै? आँय ई कोनो नीक केदा भेल? अरे टेंशन मेटबै ला लोक अकेला कतौ शांति से बैठ जेतै। आँय? मेहमान हमरा ओ की दारू दारू के शराब मच्छर पीला पर से? हम अकेले रहै छी, कछुरिया काटि कऽ दारू भरि राति के- मच्छर हम काटि आ रहै छी। शपथ खा कऽ कहथिन जे हम दारू के हाथ नहि लगेबै, नहि हम पीबै, आ हमर बेटी के हम जेना कहथिन तेना हमर बेटी बसते रसते रहते। रे यहाँ कहै छी तऽ हम दारुआ छोड़ि दे, हटाउ, नहीं पीबै हम। चल दाइ, चल ली। अरे ई भेलै ने खुशी के बात। आँय ई भेलै खुशी के बात। अरे अहाँ मानलियै लेकिन देर से मानलियै ना। आँय चल दाय। हाँ। तोरो कहै छियौ, अरे नीक बेजाय घरवाला कहबे करते तऽ ओहिके बुरा नहि मानी ह। अरे एक चटकन मारबे करते तऽ ओहिके कथी लए तमसाइ छ? ओहि पर नहि बुरा माने है कन। लिअ। ठीक है। आ बाबू लोक नहि उठि माने। खड़ा होइ नहि एकरा भागि आबै नहि नहि। आब जे ससुर कहलकै ने जे हमरा मुँह से निकलि गेल तऽ घटी घटी माफ करथिन, एना नहि जे छै हमरा बेटी बर्दाश्त के कऽ के रहिया, बुझल ह? सासू जी, हमरा माफ खुश रह। कर दिया। नीके रहथिन। हमहूँ गुस्सा में बजि गेलियै बाबूजी, गोर लगै छियनि। खुश रहू ने माँ। जा। आइ दिन के बाद जे कोनो तरह के बात नहि होय के चाही। ठीक छै, नहि होते, खाली दारू नहि पियब। लेकिन मेहमान मारबो पिटबो करबै तऽ पोल्हा लेबै, बुझलियै? ठीक है। मना लेबै। जाथिन मेहमान। चल। देखियौ दुनू बच्चा कते कानै छथिन। हक्को भी खोखो नहीं है दुनू छौड़ी। दाय। हाँ बाबू। फोन करैत रही ह। हाँ, फोन करब। बिसरि नहि जइहे फेर बात। नहीं बाबू, हम अगला महीना में फेर एबो। फेर फेर अगला महीना में? तऽ एबै ने अगला महीना में यौ? दाय, अगिला महीना में असगरे नहीं हम, मेहमान कथिन आबै ला तऽ साथे लऽ के अइहा, नहि आबऽ देथिन तऽ नहि दुनू जिद प्राणी करियौ। साथे अइहन, नहि तऽ नहि अइहन। ठीक है, चलू ने। जाओ। देख लेलिए दर्शक बंधु अहाँ सब आय। अरे ककरो घर अहाँ जोड़े के कोशिश करब, तोड़े के नहीं। जेना हम अपना बेटी के बुझा समझा के, दमाद के बुझा समझा के भेजलिए हन, तेनाहिते अहूँ सब बुझा समझा के भेजब कतहु।